आप सबको एक कॉमेडी वीडियो दिखाना चाहता हूँ। हे भगजोगनी फोन लगै छै उठबै नहि छै। एक भगजोगनी के तीन 2 घंटा से हम बेल तर में छियै आरो 3 बेर पेशाबो कयल गेल छियै। फेर पेशाब लगल छै, कते देर में भी तोय जल्दी से आबी, हम बर्दाश्त नहीं करबो। हे भगजोगनी अइली हमरा उठे तोरे खातिर देर लागि गेलो फूल ले ले। आबे भगजोगनी तोरे सन फूल बैठ बैठ। तो रम खेलना तोरा 1 जनवरी के हमरा तो की रही तो हमरा एते सब चीज देने छियै, हमे कंगाल दे दे भए गेलियै। हमरा मोन कहै छै बापो बदलि लियै, बाप रूपो नहि दै छै। ना प्यार ठीक है ओकरे साथ भागि जइबै। हे हे हमे तऽ ओते ओते गिफ्ट दै छै से ओकर फुलना साथ भागबो। ठीक है 1 जनवरी के हमरा गिफ्ट दे दिहे। आज अयतै तब ने 1 जनवरी दए देबो गिफ्ट तोरा। आइले छै 1 जनवरी, जल्दी आ जाइ छै 1 जनवरी। तो कल 1 जनवरी छै दए देबो गिफ्ट। अच्छा आईफोन दए दिहे। ठीक छै ठीक छै, देखी कते मतलब आर आबै गेलै। चल एक पट्टी में बात करबै। एक एक हाथ पकड़ा ले ना गिफ्ट देबै तभी देबो हाथ पकड़ा। ठीक छै कल दे। ठीक छै तो चल जो अपना घर, हमे कल तोरा गिफ्ट दए देबो, बुझलियै? हमे अपना घर चलि जेबै। आइयो 1 जनवरी छिकै, भगजोगनी के गिफ्टो दै छै। किता कनि लै छियै तब जेबै। जाइ छियै। बहुत कसके झाड़ा लगल जाइ छै, पैखाना कर तब झाड़ा फुली आब मूड फ्रेश भए गेलै। हाथ हम मटिया जाइ छै। आ इएह फूल तोड़ि लै छै भगजोगनी के। इएह भगजोगनी घर छै पक्के में फूल फेंक दै छियै। इएह भगजोगनी के ओ आब फेंक देलियै, आब ले आयल तऽ कहै छै ओकरा। जाइ छै ओकर भाय आर देख लेलै फूल देखैत, जाइ छै भाय देख। ईटा उठा लै छै, 2-3 गो छै ईटा। फूल के फेकलक लगै छै 1 जनवरी छै, कोइ फेकलक फूल। भगजोगनी जरूरे ने जेतै दोस्तनी ग्रीटिंग कार्ड दै छै, बैठै छियै पकड़ि लेबै एतै। जाइ छै दोस्तनी ग्रीटिंग कार्ड दए देबै। हे भगजोगनी आ रहल छै, अभियो ओकरा पकड़ि लेबै। हे भगजोगनी चल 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 चल। बेटी भागले रे, निकाल गाँव से बेटे मार बेटा बुढ़ारी। आब हमरा गैस बनि गेलौ। भागल तो अकेले भागि जो जो। आज हमे भागि जाइ छौ, तो तोहर बापो आ रहल छौ, तो अपन ध्यान दे, हम भागै छियौ। बेटी के जाके भागल जाके के रहो भागल जाके चल गेलै भागल सीधा, हम नहि चिन्है रहियै। नहि चिन्है कने गेलै? इधर गेलै। कने? इधर। कने एनी है? चलो चिन्है बढ़िया से। हाँ। के रहा है? गोर मुँह रहे, नाम नहीं जाने रहे, इधरे से दौड़ल भाग गेलै कल के जाय जाय। तो कते देर पहले? अभी तुरते तब चल तो देखिए तो, देखिए तो। चले ने कोई लखा नहीं दै छै ने, बहुत दूर तक नजारा दे रहले। चल चलो भाग गेल होतै। तो चल तब चल। आज दिन से तोरा घर से नहीं निकले देबो, बहुते गरीब बदमाश होय, स्कूल नहीं जान देबो तोरा। आज दिन से तोरा घर निकल, अनजान आदमी के साथ तो निकल जाय छै। आज चिन्है नहीं जाना छै। मार छौकी देबो देह हाथ तोड़े, सच सच बतेली कि नहीं? देखै छौकी मार से देबो गोर हाथ तोड़ देबो, बैठा देबो घर में। जा घर में पूछै छियो। अच्छा तब नाम देली हमर कटवाए। हम नहीं ना कटबेल दो चाहो जकरा साथ भाग जेबो। चल रूम में बंद करके तब पूछे जो के रहे मेरे हम सब तो दू चार छड़ी लगो तब पता लगतो तोरा। पड़ल चल यहाँ बंद, चल अंदर में बंद बंद रह। आ तो पड़ल है यहीं पर, तो कहीं नहीं जान देबो। नहीं स्कूल जाना तो कोचिंग यहीं पर पढ़े मास्टर है तुम। माँ जब दे हाथ तोड़े देखबी देख देखबी। आरो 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 जाइ छियौ घर पर माँ लगे पूछबै कि के रहने जाओ जल्दी जाओ चल। यहाँ की कर रहल गुल्ली खेल रहल ये देखी बहन के के का साथ भाग लो चल देख देखी चल कहाँ देखने छी राम खेलना छै ओकर घर करने है पुरनका गाछी दे बोलिए। अरे तोरे नाम छौ राम खेलना। हां हमे हमरा की करबी? गोली मार देबो तोरा, हमरा से बचल रहबी। की कत्या बात हमरा से बच के रहल करे। ई छोरा के बता दे छै ओन बॉडीगार्ड के बोलबै छी। फोन लगबै छी। हां हो बॉडीगार्ड एने आओ तो एगो आदमी के मारे आक छिकै। ए की बात छै? फुलटुनबो के मारे छै, देख लो फोटो। हां देख लेलिए, यह छोरा छै। हां ओकर तब कालिए जाइ छै बुझलो। ठीक जा तू। बचाओ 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 बचाओ। जो साला नहीं जा मर गेलै, मारल मारल भगाय देलियै, गोली दबाइ